अरे खेलत रही आई, धूपत रही आई, रोपत रही आई धान। तीन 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 तीन। अरे मने मने विचारत रही आई जेबै बाबा धाम। बोलो भैया रामे राम, रामे राम हो भाई, बाबा हो बिराजे उड़िया देश में। रामे राम हो भाई, बाबा हो बिराजे उड़िया देश में। ए बढ़िया जगह रोपना रे। ए मलिकबा ले ले मलिकबा। मलिकबा ए बोले का तमीज नहीं हाव हैं? ए नान गो छा का मलिकबा का मलिकबा रे मलिकबा हैं? हाय संस्कार रे, संस्कार नहीं हाव। ए बेचिला वाला बल किया तो छोड़ा, हम अकन दे गोल गोतिया दे देंगे। बुझियो केन बाप जे छोरा है का? क्या जमाते हैं? केन बाप जे ए बोले का तरीका नहीं रे, तरीका नहीं बोले के। अरे तो जाते हैं, छोड़ छोड़ देते हैं। छोड़िए, चल चलिए चलिए, चलिए चलिए, चलिए, रोक लीजिए अपना। चलिए चलिए, हम चलिए, अलुआ चलिए। रोपेंगे, अलुआ रोपेंगे। हम ये पैसा बोलिए। काम चलिए, नहीं चलिए। लेते हैं। है हमार खेती बा पड़ते रह जाती है हे। अरे झूठा लाल। चल। बाप के अलुआ पलता पलता ला जाएगा तो हमको काहे माला, हमको काहे माला। अरे 50 रुपया का जगह हम 60 रुपया देबो। चल चलो अब दिखे चलो। ना हम हमारा नहीं नहीं रोपेंगे, चल, जो जा, करना है कर चलिए। लीजिए। अरे हमार बाप खेती के अलुआ पड़ते रह तखन जाते बउआ। हे हे लेहोरा कहै छौ, लेहोरा कहै छौ, हे हे हे। तखन से खेती रोपला है, एको गो नहीं छिकल आन के दिया, नहीं खैनी पुलिया आन के दिया। अरे सब कुछ मंगा देबो, नहीं सीधा गाजा मंगा दिए, देबो, गाजो नहीं ना दिए, गाजो पीते से। हाँ बाप रे के। धिया पुता से तू सब नशा हाँ, हाँ। नहीं कर, खराबी कर दो तो सबके। चल चल। ए अले हम हम सब सब पचा पचा देते, देते। कितना आपो उतना हाँ। पचेगा। अरे बोतल का बोतल दारू पी जाते ये हैं, खेती में एक लती नहीं हिलते हैं। बुआ खेती और परले रहे चल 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 ग्रुप जी, ग्रुप जी। अरे छिकल खियाएगा ना? हाँ खियाऊंगे। खियाएगा? हाँ। चल चल जुनालाल चलो। अच्छा। की अरे तुझे? जोन नहीं भेटलै कतौ पर, तें दुआरे तोरा दुनू भाई के पकड़ के लेलियौ हन। हैं? अरे हम दोनों भाई जहाँ पे जाते हैं वहाँ पे एकदम दंगल कर देता है, दंगल जिम्मेदारी जमा देते हैं। जो चीज नहीं मिलता है वो चीज हम लेके लाते हैं। भट्ठा में तोरा 25 रुपया दै छलौ रोड़ा बिछे पर। हैं? अरे भट्ठा में 25 रुपया देता था, लेकिन दालू के खमा तो छांट के मिल जाता था, ताली तो 2 बोतल पीने के मिल जाता था। उ सब खेबे आ पीबे तो जे नशा पान जे सेहत के बर्बाद कर दै है, ताहि दुआरे ई सब आदत नहीं लगा। ए आदत के बात कर रहा है सादा जीवन जी। की जुनालाल ओने बात मजा कर छै जादे, सादा में नहीं छै मजा। अच्छा रोप रोप। मुद नहीं बन रहा, लेकिन हमारे हाथ नहीं बन रहा लिया। लागै छै। हाथ बहलते कना, प्याल चलते कना, जब तक मुद नहीं लेते तब तक चलता है। अच्छा ठीक है ठीक है ठीक है ठीक है, मंगा देबे। रोप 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 बढ़िया कर। अरे कनी काल आराम कर लेते हैं। डंगर दुखाइ छौ रो। ए छिकल मंगाइए मलिक बा। जा जा हे बउआ हे, ये कथी ले तू नट खेल कहै छौ हौ? अगलो खेती रोपे के है का? आय आ एके गो में लड़खड़ा जब हो त उ केना रोपेतै? अरे चले दाग मालिक, चले दाग 5 दिन तक रोपनी चले दाग। अरे नहीं 5-6 रुपया कमेलू त की हम कमेलू? जौन बन के खोज लेलियै। आय त 50 रुपया महंगा बुझा रहलै हन। बुझियौ खेती अखन तक रोपेलै नहि आ शिखर पराग आ गांजा के डिमांड अखने से करे लगलै। केना हमर खेती रोपा से नहीं जाए? ले झूनालाल भैया। हो चुना। कहलिए एगो दूगो गलेलो पकड़ ना भाई, झलका के खेब। अरे अरे गरै तू पकड़ ले रे झूनालाल। ए झूनालाल ए ए देखा देखा देखा। कथी ला दे क्या क्या करने थे? ए अपने गरै नहीं तो अंगराई छ पानि में। तो हमने पकड़े त। ओ देखा देखा देखा, सब बिच्ची फेंक देलकै, सब बिच्ची फेंक देलकै। अरे अरे पे पे नहीं बचे। बिच्ची नुकसान होय है। तो नुकसान होता है तो तोला होता है कि अमल होता है? बुझियो बात करता है। हमला तो पाई छे मतलब है, पाई लेंगे छोटे घर जाएंगे। टाइम खेत फूलेगा। में बहुते लागत लागल है। ट्रैक्टर वाला के क्या 3000 रुपया देलियै। ओइसे हम ना पूछते कोई हैं। वाला के पैसा देलियै है। ए। फिर तोरा सबके पाई देबौ। एगो दूगो रुपया लगे खेत में। अपन हम लोग की जाने। हम तो टाइम टाइम से आए हैं, टाइम से अपन लोप के अपन लोपे या ना लोपे, हम अपन चले जाएंगे। बात करता है। चल भाई दे लेप दी की कल भी। 60 रुपया देबा। चल चल 60 रुपया लेकिन ले लेंगे हम एकदम एकदम। हाँ ले लोप ले। अरे नी होय रे नी होय रे कारो पी बहिना गिरमलहारी धान गे, गिरहतवा लगबै छै बहिना बैठयार पर पान गे। गिरह तवा लगबै छै बहिना बैठ यार पर पान गे निहोर निहोर कारो पै बहिना गिरमल हारी धान गे निहोर निहोर कारो पै बहिना गिरमल हारी धान गे गिरह तवा लगबै छै बहिना बैठ यार पर पान गे गिरह तवा लगबै छै बहिना बैठ यार पर पान गे। चुनालाल छर्रा ई छौरा दिया कल के हमरा याल है के लेकिन कहां कतो देखाय है रे चुना चुनालाल पूरा गोबदी बैठा का ओ तनी खेती रोपल रहल हमर बेटा सा गई मैं गई मैं रे चुनालाल रे चुनालाल है ये रे रे छौरा तू केकरा पूछ खेती रोपली रे केकरा पूछ रोपली तू अरे केकरा पूछ खेती रोपली तू केकर खेती है केकर केकर खेती है रे अरे क्या आइली कैला आइली ला रे की बात केकरा पूछ के रे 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 हे पुलू सारी वाली हे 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 रे रुक ना रुक ना टटी बार रुक रे बड़ा खसवा रुक ले तू आय अखनी अहाँ के खेत में हमर जन नहीं जात ये हे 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 आन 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 अरे अखनी अहाँ के खेत में हम जन नहीं जात हाँ। हमर खेती पड़ले है रोप के तकर बाद अहाँ ल जाब आन के अहाँ के खेती है हां हां अहाँ हमर बेटा से काज कराबै छी बेटा हां यहाँ के बेटा भेलै ई दुनू हमर बेटा है कुपातर कुपातर तऽ कोनो बात नहीं 50 रुपया में बात केने छियै का 50 रुपया में हां हां खेती रोपावे के हां हां कहल कने मर बाढ़ हन धक बुझियौ। झटबे कर हमरा बियाह से यहाँ लक सत बार ना बढ़नी लक हमर बेटा 50 रुपया में काम करे वाला है 50 रुपया में तऽ कहावत अहाँ नहीं सुनने छियै कथी कि गाड़ में दम नहीं बोंग में दम आ एक कट्ठा बाड़ी में 13 गो जन तऽ ओकरा 50 रुपया में ई खेती पूरा रोपा लेबै हम हाँ 50 रुपया में हाँ मुँहे देख लेबै अहाँके हम काला आते अति काला है मैं चले लो आओ तो माल तो अपना दुनू को लाके के मार मार तू ते तो ले लुके ले लो कहाँ जाइ छी है लाओ 500 500 रुपया हमर दुनू बेटा के निकालू 500 500 हाँ। है पाई पड़ल है कतौ ये पाई पड़ल है ए, हमरा बताय बुझाइ खताय छी कहीं के। हमर दुनू बेटा अहाँके खेत में धान रोपला बस भऽ गेलै ये हमरा 500 25 रुपया में ओहि भट्ठा में रोड़ा बिछै छल तऽ हम ही कहलियै रे चल हमरा खेती के धान रोप दीही कतबो आ में 50 बिछू रुपया देबो। कतबो में बिछू अहाँके बस ए ए हे हे अरे निकल ले अरे गरे रे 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 अरे छोड़वा हे रे अरे दुनू जब रहे चल तो पाती पाती दुनू के लगबो ये केहन जन कोन छै रे भैंसी ना भेले सकाबो में अरे छोड़ा ये रे। बछुरा के बेटा ए। अरे रंजनवा के डर मले रुक ना रे हे अरे यहाँ किया गाड़ पर छै हम ना गाड़ परबे हम पाइ देबै ओकरा 50 रुपया अहाँ देबै पाइ 50 रुपया तला गाड़ परबे तऽ परबा आ उ नहि। तऽ हमर जाल मारे तऽ हम ना गाड़ पर सकै छियै तऽ यहाँ अलग से गाड़ी पर खेती में नहीं बाहर में जाके बाहर में जाके कहल के मार बाहर में धक्का लो 1000 रुपया निकाल फटाफट कथी के 1000 रुपया निकालो कथी नहीं तो के? अखन तऽ दादा पुरखा के सारा उकट के झरा फिर ना टाइम लगतै लो आ हाँ लो हमर दादा के सर सारा अपना झा फिर देबै हाँ। आय 1000 रुपया लाओ ए हमर दुनू बेटा के मुँह खटवा संभाल के बाजू। हमर दुनू मुँह बेटा संभाल के के बाजू। खटवा ले हमरा से बिना पूछले ए बबुआ हमरा से बिना पूछले रोपो कोना से कोना से आप तो खेत में घुसबो नहीं करते हमरा डर है छुल छुल मुते है उ ला लाओ हे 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 रे रे छोड़ा रे केना बसहा बहुत नहीं जे खेती में हेल रहले हन अरे ओकरा छोड़ ओकरा छोड़ पैसा ला 1000 रुपया ला यौ सरकार 1000 रुपया ला कह दे छै 1000 रुपया ला, उठा उठा पटकबे खेत में हमने चुपचाप ला 1000 रुपया ये 50 रुपया में बात करे त 1000 1000 रुपया लाओ आ खेती कहाँ रोपे? हमरा से बिना पूछले हमरा बेटी सा बेटा सा हाथ चले काम करबे भाग भाग मैं क्या क्या चले ले आइयो के आबे के नहीं हाय सीता चाल मालिक बो छै है ना चला एक नंबर के खच्चर छले हाय खच्चर ओकरा के कहै खूब के छलै। चाही ओकरा कहै के चाही छै हे, हमर धान रोपै है हाय नहीं कहते के आइ मालबो नहीं कहते चल भाग अपना सब घर। अरे ए कत्ता भागले हन अरे! रे ए बटुरा के बेटा रे मंजनुआ के जानवर अंजनुआ हे एको के पाई नहीं देबो हम एको के पाई अहाँ कहते हिम्मत के हमर से के गाय पर भाई और हमर बेटा के गाय पर भैया है तब कहब नहीं 1000 रुपया मंजनुआ के बेटा ना- तोड़ देब हम हाथ ला 1000 रुपया 1000 रुपया ला हाथ घुमा के तोड़ देब ये हाथ जे मछोड़ देबै हाँ। उल्टले हम अहाँ के बेटा के कमा रहल छी उल्टले हमरा यहाँ चुकल छी हमरा से बिना पूछले हमरा से बिना पूछले हमरा बेटा कहाँ किया काम करबै वाला? रे उ बौआ छल भाठा पर तऽ कहलियै हमरा चल ओहिसँ मतलब नहीं है। लो 1000 रुपया लो, जल्दी लो 1000 रुपया। बुझियौ मौगी 1000 रुपया तऽ गिजानत कऽ कऽ धऽ देब हम, गिजानत कऽ कऽ। अच्छा लू, अखन हमरा पासमे ओते पाइ कौड़ी नहि है। तऽ कथी अलिया अहाँके मुँह देख कऽ भऽ जेतै? 200 रुपैआ है, 100 छड़ा के दऽ देबै। 200? 100 ओहिसँ छड़ा के दऽ देबै। 200 रुपया के की होता? 1000 रुपया कहलियै, 1000 रुपया। अखन नहीं है, नहीं है। कैला जाओ। काम करवला होइया? गलती केली जे यहाँ के बेटा के बजा के लऽ एली, हम नहि बुझलियै जे माय एकर जे एहन तीखी मिर्ची नहीं रहतै। कहि दै छी, एहि बेर जे गलती केली, अगर अगला बेर से भेल तऽ टांग पकड़ कऽ सनै जी के झाँटि देब, बुझलू? कहि देली। हाँ ठीक है। एखन दुनू के तऽ पाँति पाँति नहि दगली तऽ हमहूँ एक बाप के बेटी नहि। आ कनि रुक, टुनकी बा नहि तन। बुझियौ, बुझियौ सब्सक्राइबर बाबू, अपने सब बुझियौ, ऐं बुझलियै सुझलियै, ई कादू से छड़ा मरा छड़ा मरा के पकड़ के लऽ एलियै जे बौआ चल धान रोपि दिहे, आ से देखियौ धानो खेती नहि हमर रोपेलै, आ ओनाहिते परता पड़ले रहि गेल, आ ओकरमे जबरदस्ती जे पुट्ठा पर चढ़ि कऽ पैसा उठा कऽ लऽ गेल। बुझियौ एनो बात होइ है, लेकिन गलती हमरेमे छलै। 9टा धिया पुताके नहि खेतमे लबैके चाही। हम तऽ कहलियै कम पैसाके जन है, खेती रोपा जेतै, लेकिन देखियौ खेतियो नहि रोपेलै, पाइयो चलि गेलै। बड़का गलती केलियै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि एहन गलती अपने सब नहि करब जे बाल बोझके उठा कऽ खेतीमे लऽ अयबै, ओकरासँ काज करायब, बुझलियै? बाल मजदूरके बात तऽ बुझले है अहाँके, बहुत बड़ा अपराधी छै। ई काज जे है भूलो के नहि करब जे हम केलहुँ।